बाप रे बड़ा महकै छै यौ, देखियौ कते हेदन छै मुर्गी यौ। देखियौ यौ, साफ करि कऽ गेल छलियै अभिये तुरन्ते। नहि साफ करने देखी विजेंद्र जी अहाँ यौ। करना छलियै रुकै छै, तुरन्ते कहिये गेल छलियै। कते हेक देलकै देखियौ, पानिओ आर सधा देने छै, पानिओ नहि देलियै भोर मे एलियै तऽ। देलियै, तुरन्ते पी जाइ छै, पता नहि तबो मोटाइ नहि छै। बड़ा महकै यौ। चलू चलू चलू, जब जब पानि दए देबै मरि जेतै मुर्गी आर पानि बिना। बाहर दू की? हाँ, बाहर साफ कर, बाहर दू। ई साफ कए दे अपना, बड़ा महकै यौ। पानि धऽ दियौ। धर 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 मरि धर, बड़ा महकै यौ। ऐ साफ नहि करने अहाँके बुझाइ। ए, करना छलै साफ, की कहू? एना ये कभी जल्दी मुर्गी बिकतै, लइबो और लेबै तऽ भागि जेतै। दियौ झट, दियौ दियौ। मुर्गी कोन छै, हम आदमे कर देब यौ, कतबो साफ करबै तऽ की कहू? दियौ झटना पानि और दए दियौ। बाबू बाबू, साँझ में बढ़िया साफ कर बिजन दर्ज कोना कोना मुर्गियो लेवे ला आते हाँ। तऽ की कहते? ठीक छै। कते मुर्गी और महकै छै। अभी तऽ साफ कऽ देलियै आब। हाँ, साफ कऽ देबै नीक से। हाँ, भए गेल। हँ हँ। अच्छा, नीक से मारि दे झाड़ू। हँ, पूरा नीक से मारि। पानिओ धैये देलियै आ मुर्गी हाँ। तऽ जल्दी मरतै नहि। नहि। आब कस्टमर के टाइम भए गेल छै। चलू ने, बाहर मे बैठे छै। घरे में खोपड़ी छै ने बनल छै। हाँ। खोपड़ी तऽ बैठे ठीक छै, छियै। ठीक छै, चलू। एना सब एबे करतै तब ने हाँ। तऽ बिक जेतै। ठीक। आइ लेकिन 250 रुपए किलो बेचै के छै मुर्गी। 250? बड़ा महगा भए गेल छै, बच्चो लाबै छियै। मरि जाइ छै 50 मरियो जाइ छै आ खदै छै, मेहनत करै छै। बाप रे, महाकाल मे रहतै कोइ? अपने जगह आदमी छै जे रहि जाइ छै। तऽ देखियौ तऽ गरीब फकीर आदमी छै, नहि बेचबै तऽ खेबै की? ठीक है, चलू बैठे। ठीक है, चलू तऽ बैठे छियै। लेकिन आब कहीं निकलै, देखियौ कते महकै छलै तखन से। कस्टमर आयत तऽ घुमि कऽ चलि जेतै। आब कहीं निकलै छै देखैयो मे। चलू। काल्हि खुना मुर्गी लए कऽ दिअ पड़तै 5000 पहिले। 5000 है? खोपड़ी में बैठे छै, एतै ने कस्टमर आर। यहाँ भेल मुर्गा फार्म यौ। बुझाइए यहाँ छी। उतारू। अच्छा। उतारू आब आराम से उतारो। हाँ, देखियौ आराम से। आ आ मुर्गा फार्म यौ। यौ प्रदीप जी, देखियौ तऽ अपनेके इएह भेलै मुर्गा फार्म की? बुझाइ छै तऽ छै, दूरसँ से देखै छियै मुर्गे फार्म जकाँ। हँ। अच्छा। चलू देखै छियै, अंदरमे लोग और हेबे करल हेतै। अच्छा। मुर्गा उर्गा हेतै कि नहि यौ? हँ हँ, चलू हेबे ने, ओतऽ करतै। जाके जेबै खोज तब कए लेबै ने ने। पता चलू, चलतै। 2-4 किलो जोखा लेबै, चलबै। हँ हँ, चलू चलू चलू, देखै छियै। चलबै। हँ हँ, चलियौ। ये यौ। छियै कि नहि यौ? फल्ला बाबू छियै यौ? हँ हँ, छियै छियै यौ। के छियै अपने यौ? अहीं की मुर्गा फार्म भेल? हँ, अपने भेलै ई। यौ, मुर्गा और बेकाउ कि ना? छै ने, मुर्गा आर छै, बहुत मुर्गा आर छै। चलू अहाँ तऽ कते लेबै? तऽ हँ, अरे लै के तऽ छै बहुते, पहिले देखबै तब ने। हँ, देखियौ ने, सब मुर्गे छियै, ई मुर्गी नहि छियै कोनो। दूर सवाल। घोड़ा और लाबने छै कि नहि यौ? हँ, देखियौ इएह छै, देखियौ जेहन मुर्गा लेबै तेहन छै। इएह भेलै मुर्गा फार्म यौ। चलू ने, नहि देखै छियै? हँ, चलू चलू चलू। आओर देखियौ इएह छै, आराम से आब दवाइ आर छै, कनि हरा नहि देबै। बड़ महकै यौ। बड़ महकै यौ। खैनिये साफ, एते नीक से साफ, देखियौ तऽ चमकै छै। अहाँ सबके जे महकै छै मुर्गा, हकतै तऽ महकतै नहि यौ। अगला महकै छै कि मुर्गा महकै छै यौ? देखियौ देखियौ, कोन लेबै पसन्द करू। ई भेल 1.25 किलो वाला। हाँ। 2.5 किलो वाला ओहि साइड छै। 1.25 किलो वाला भेल? हँ, देखियौ कोन लेबै एहिमे से। अयो, ई मुर्गा के बढ़ै नहि यौ, एके के रति रति यऽ। कोरोना और नहि ने भऽ गेल यऽ? एना कि अहाँ बजै छियै जे मुर्गा के कोरोना भेलै है यौ? देखैमे तऽ नाहिते लगै छै। आइ काल्हि सुनै छियै, देखै नहि छियै जे मुर्गो के कोरोना छै। कोरोना वाला देखियौ। मुर्गा नहि ने छियै यौ। ई सब जे छलै ने, झूठो से हल्ला कर लोग, एनाहिए अफवाह उड़ा देने, नहि तऽ एते मुर्गा छै, देख तऽ भरल छै यौ। हमरा रोज 2 क्विंटल मुर्गा खाली होइ छै। यौ, ई कोन दवाइ छी? ई दवाइ मतलब मुर्गा के खियाबै वाला भेल। कोरोना भगाबै वाला भेल? नहि, कोरोना तऽ छेबे नहि करै छै बाबू मुर्गा के कोरोना तक। मुर्गा के कोरोना केना भगा देबै यौ? के भेल? तो मुर्गो छापल छै यौ। ई सब भेल मुर्गा के दवाइ खाय पिए वाला, जेना अपना सबके नहि होइ छै जे दाना दै छियै पेट मे, भात दै छियै, सुइया दवा दै छियै, मतलब से सब भेलै बोखार तोखार ले जाइ तऽ सुइया आओर दै छियै। ओ मुर्गो के सुइया दै छियै? हँ। ओ चलू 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 देख हमरा लिअ। तऽ सुनाइ मे एलै। हाँ, देख लिअ। एहिमे केना बुझाय अहाँके 1.25 किलो वाला लेबै कि 2.5 किलो वाला? कनि 2.5 किलो वाला देखा दैतियै ठीक रहितै। अच्छा ठीक, अहाँ सबके 1.25 किलो वाला पसन्द नहि यऽ? नहि यऽ पसन्द, कनि हमरा बेसी लगाके छै ने ताहि कते लेबै से कै क्विंटल? 25-30 क्विंटल लैके रहै। तऽ चलू 2.5 किलो मे देखलियै ओहिमे 50 गो मुर्गा तोलि देबै, भऽ जेतै अहाँके। चलू ने। चलू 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 देखिए। चलू देखियौ अहाँ सबके। चलू ने। ई छै ने एक साल पहिले डालबे करलियै। 6 महीना जवान भए जाइ छै। हाँ चलू चलू चलबै यौ। हाँ चलू ने यौ। अहाँ सबके मुर्गा भऽ जेतै, टेंशन किया लै छियै? आउ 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 ओहोमे देख लियौ। देखै छियै एहिमे छै 2.5 किलो 3 किलो सब पसेरी सब देखियौ ने। पसेरी हिसाबसँ दै छियै? कोनो कोनो एक पसेरी के छै यौ। कोनो कोनो एक पसेरी के तते दाना खियाबै छियै ने हँ जे कोइ जवाब नहि छै। तऽ हमरा 50-60 क्विंटल चाही, भए जेतै? आउ ने भए जेतै। अच्छा भए जेतै। लेकिन ई गमकैया बड़, लेकिन जे कहियौ हे महगे बढ़िया यौ। ए अभी साफ हो गेल छलै अहाँ सब। तुरते साफ कऽ गेलियै एखन तुरते। हाँ, सब आबै छै। देखियौ ने मुर्गा कते नीक छै, कहियौ कोइ मसला? यौ एगो मुर्गा देखियौ तऽ पहिले कोरोना तोरोना नहि छै यौ। यौ एगो पकड़ि के लाउ तऽ। हमरा तऽ बुझाइया एहि मुर्गी मे कोरोना यऽ। तऽ पकड़ि के लाउ ने, चेक करै छियै। से अहाँ देखियौ एगो के चेक करि कऽ। मीटर आनै छै चेक करे वाला मीटर। एकदम हमरा लगैया निकालै छियै। अहाँ देखियौ एहि मुर्गी के कते हवे मुदा छै ने से। ई एते पतला एते दुबला मुर्गी तऽ हम नहि देखलियै। हमरा लगैया कि ई मुर्गी के कोरोना कोरोना यऽ। अहाँके लेके यौ भाइ साहब। अरे लैके छै तब ने एलियै। तऽ मुर्गी के कोरोना भेलै से तऽ अहाँ सबके बुझल यऽ ने? आइ काल्हि कोरोना आब नहि अछि मुर्गी के। पेपर मे निकलि गेल रहै ताहि दुआरे अहाँके हम कहै छी। ठीक छै देखियौ। हमरा तऽ बुझाइया अहाँके जे नीक कि लगैया चीनक माल बुझाइया। अहाँके जे नीक लगैया ने सएह लिअ ने। अरे एगो दोसरो उठा के लाउ तऽ चेक करै छियै। यही यही वाला यही। देखियौ तऽ ई तऽ आओर अहाँके लगैया मरल रहता। आँय हमरा लगैया मुर्गी आओर तऽ। अच्छा ठीक छै चलू। अहाँ सब की विचार छै तऽ लेबै? एकदमे लेबै। तऽ कते वजन कर दियै? 50-60 क्विंटल लैके रहै। अच्छा ठीक छै तऽ वजन करबा दै छी हम। ठीक छै वजन करवा दियौ। कखन लऽ जेबै साँझमे? हँ से नहि फेर लऽ जेबै? अब काल्हि भेज देबै बुझलियै ने। तऽ अहाँके कथीमे काम छै? 7 दिन लेबै यौ? हँ साझिए छियै हमरा। काल्हि लऽ जेबै? नहि चलै छियै। अच्छा ठीक छै तऽ लऽ जायब तऽ। चलू ठीक वजन छै। कए के राखि देब हमरा सब? हँ हँ ठीक छै तऽ पार्टनर विजेंदर हाँ हाँ वजन कए के राखि दियौ 60 क्विंटल। ठीक छै। 60।